तऽ देख सकै छी साथ पहिले है ने रंग के घोरि लै छी। और ई अपन टंकी हवा, अब टंकी में एगो छन्ना हेबे करै, तैयो है ने एगो जाल लगा दै छी। और एहिमे है ने पानी मतलब रंग है ने छानि छानि के धर पड़लै, एहिमे जाम न होय पड़लै कि ताहिके लेल ई छाने पड़लै। 2-3 बेर जाल से छानि लेल छी, अभी लास्ट में है ने छानि के धऽ दै छी टंकी में। देख सकै छी साथ अभी हमर टंकी अब आब देखू यहाँ है ने रंग से है ने लील से छीट रहल छी। अपन घर पोताई कार्यक्रम भए रहल है। सब गोरा के दीपावली के हार्दिक मंगलमय शुभकामना एडवांस में। 2 दिन बाकी अब आइ हमर घर है ने पोताबल। जय लक्ष्मी मैया की जय। शादी सब ऐसे छीटे में है ने एगो फायदा अब कि है ने हाल चुना हो जाइए, अब हाथ में है ने चुना उना न लगिए, अब न कटिए न तो है ने चुना बहुत कटित रही। ई पबनी है ना मुख्य करके साफ सफाई वाला पबनी है। सब गोरा के फिर से एडवांस में हैप्पी दिवाली। मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में। जय लक्ष्मी मैया की जय। सबके अंधन से पूर्ति राखे लक्ष्मी मैया। दीपावली की हार्दिक मंगल में शुभकामना संपूर्ण हिंदू भाई सबके। जय लक्ष्मी मैया की जय।